गे। की कहै छी रे? बाप रे, हरदम सुतल रहै छै आ ओतबे मना रहै छै। हले पर दिमाग में तऽ विभिन्न किसिम के सोच सब आबै छै हरदम। कथी सोच आबै छौ? की सब थोड़े छौ सुतल सुतल? 2-2 लाख टका के गैछ लेने छै हमर ससुर, अखनी तक देलकै है। वएह गप तऽ हमहूँ बैठल रहियै बाड़ीमे, वएह गप हमरो मन सोचै छियै से आब पैसा 2 लाख टका गछने रहै, आब देलकै छोड़ा कऽ कि नहि देलकै, हमरो ने कहलकै यऽ। हमरा तऽ तामस से विभोर भए गेलियै हम। गेलै ई कतऽ गेल? आ रहै छौ अंगनामे एको बेर से छाहे छाहे के मुड़ल घुरैत रहै छै, बाध बन बन कतऽ कहाँ कंटा फरका हरदम नुकायल घुरैत रहै छै। सब गप ई बुझना छै बाप के, एकर मतलब छै एकर बाप ठकतै, ठकि लेलकै। कन्या छै ए? ए कथी लए मते अपना से बड़ बड़ बजैत रहै छै? अखन तक कल मचल नहीं है रहल। बाप रे, जखन आब जे तखन दुनू माय जा रहै छै तऽ ओतबे भाषण करैत रहै छै। देखै छी? ए नीके न कहै छ, एको बेर तू अंगना घर में रहै छ हरदम कंटका फरसा नुकायल रहै छ। अंगना घर में नहीं रहै छै तऽ कथी हम कोनो बात जाइ छै, चौरी चाँचर जाइ छै? एको क्षण तू अंगना में रहै छ, तीनू गोरा रहै छै, कोनो बात विचार हेतै? तोरा मन में की छ? हैं? हमरा मन में कथी रहतै? ये कनी समझाबो न माय के, कथी लऽ हमरा अहाँ पागल जकाँ करै छी? माय के समझेबै। सबसँ पहिने बैठू तऽ अहाँ, बैठू तऽ। की समझेतै ओ हमरा? माय के सुन। ए कथी समझेतै? माय आगे बैठ, बैठ। देखै छै पूरे माय बैठ तऽ। संसार नहि अच्छा अच्छा अच्छा, अहूँ बैठू तऽ, बैठू तऽ। अहाँके बाप ले जे 2 लाख टका रहल छै, टाइम फेल भए गेलै। अहाँके बुझल यऽ जे देतै कि नहि देतै? से तऽ अहाँके पहिने लेना चाही ने। पहिने केना के लेतै? गैछ लेलकै तऽ ओकरा देना चाही ने। तऽ ओ 2 लाख टका हमर बाप देलक नहि देलकै से हमही जिम्मा लेबै? बियाह भेलै तोहर आ जिम्मा के लेतै? आँय कहू तऽ। आब बाबा के कहबै तब ने। कि हमही जेबै बाप माय से मांगे लए, से कहू तऽ। हमरा अहाँके बोली एक रति खर भरि नहि सोहाइ छै। नीक से कहै छियै तऽ प्रेम से तब नहि सोहाइया। पहिने से लए लेतियै नगद तब बियाह करती। एगे तोरा बुध हेतो एकरा किछो कहल? करम तऽ हम 5 मिनट में एकरा सब करम कए देबै, आ करम नहि हेतै हमरा। हमरा टका नहि देतो एहन घरवाली में हमरा नहि छौ पसंद। हमरो की नहि छौ कहलियै? पसंद। पैसा नहि देतै तऽ घरे वाली के हम धोइ धोइ के नहि पीबै। आ पैसा के की करबो, धोइ के पीबै? आरो पैसे पर तऽ दुनिया चलै छै, पैसा की हेतै? दुनिया में कोनो चीज के कमी छै? पैसे के एहन दुनिया में कमी ककरो मन भरलै है पैसा हम से? नहि बुझने रहियै एहन हमर ससुर भए गेल छै या घरो वाला एहने भए गेल छै। गेला। आइ हमरा कपार पर बोझ दए के हमरा पैसा के लालच में फंसबै छै। आ पानि लऽ तऽ पानि लऽ, पानि लऽ धर नहि आगे पानि लऽ भेज दे कोनो भाज एकरा पीट पीटबै एकरा, सब कर्म करबै। अपन बाप के जेतै कहै लए तब टका देतौ, ओना नहि देतौ। अच्छा। जब एकरा दुख तकलीफ नहि देबै तब ओ नहि छै। सुन, अखनी जे छै, अखनी जे छै से ई आबै छै, बुझि गेली? एकरा साजिश लगाबै छै, पहिने चोटबै तकर बाद दुनू माय पुत एकरा चोट सएह हेतै। रंग खींच रंग कऽ के- निकालबै एकरा दुख तकलीफ देबै। एकदम। अरे एते कला से की करै छै? मांगलिए पानि तऽ अहाँके पानि लऽ के नहि हे आयल। अरे गेलो पानि लऽ छौ सुरता ध्यान। ध्यान छै ओकरा, सब खेला एकरे छै। इएह काम क्या क्या करैत हेतै। बाप रे, आबिते छै तऽ कभी कलो चलतै तब ने। एक तऽ कलो तेहने यऽ, असर छूटैए भट भट के, पानि तऽ चल गरबे ने करैए ओहिसँ। बाप लोग फोन कर दे तुरंत। बाप लोग फोन कए हम कथी करबै? तुरंत पैसा लए के कही एतै अखनी तुरंत। पैसा लए कऽ नहि नहि एतौ तऽ बड़का समस्या निकालि देबो, घर संगना से निकालि देबो, तोरा रहऽ नहि देबो। घर में रहनाइ मुश्किल छौ। हँ से तू सोच। आब केना करबै, हमर बाप तऽ मजबूरे छै। फोन कर। हेलो बाबू गाँव। अरे करे की बोलो जाएंगे? ए कथी ला करे छी गे? हे बाबू, हमरा जियल मुश्किल छै घर में। अरे बाबू की बोला गे तोरा कहै गे तोरा? कहै छलियै बियाह नहि करबो। की बोलो जाएंगे बोल लगे कथी ला करे छी ई गे? सब नहि जिया तऽ 2 लाख टका रखने छी, गए तऽ तुरंत दे देला। अरे बड़ी के तू चिंता नहीं कर जाएंगे बेटी हमार, तू चिंता नहीं करे तेरी के नहीं। हेलो बाबू, जल्दी आना यार। अरे भगवान। की कहै छौ? पैसा दे, कान्ना से हेतै? पैसा लए हाँ बोल रे। कहलियो ना जल्दी आबे ले, यहाँ नहीं जब नहीं जिया तो तो मार तो तब एबी। नहीं टेंशन नहीं लेता है, आबै छियै तोरा से बियाह कथी तऽ हम सब जमीन दार बेच देलियै, तू टेंशन कथी लए लै छी कह दे। कहे चलियो एहन घर में बियाह नहीं करी तो हम पैसा के लोभी छै। नहीं बेटा तू ने कहले छी हमरा तऽ भितरी कऽ के देबै। गो जल्दी आना गो, बड़ मार मारे गो, फोड़ फोड़ देलको। नहीं बेटा काज नहीं गए तोरा कथी रे, घर तर सब बेच देबो, बुढ़िया चलि गेलो भात अथी लोहिया तोहिया सब चीज छौ अंडी और आब खेबो तब ना, भूखलियो ना हमरा आबऽ पड़ो तोरा लग कोनो माइक गए। नहीं कही है गप गम बुढ़िया के, नहीं तो बाप बड़ कानते, तू जल्दी आ। बुढ़िया के छौ बेटा चिकना उखाड़े लगे छै यार, की कहबो बुढ़ियो छोटे ना। जल्दी आ, हमर मुंह देखे के तो ले जो ठुमा से नहीं नहीं जिया तो तो सब। नहीं गो बाबू गो, अगर बाबू गो नहीं गो नहीं हम नहीं जीवो गो बाबू, एहन नहीं कर के जाए एहन बेटी बेटी हमर एहन नहीं कर। जल्दी आना गो ले राखै छौ मोबाइल छीन लेलकौ। नहीं गो तो करो हम तोरा कथी दी जमीन सब बेच लेबै, लेकिन तू नहीं कान गई जाए, तू जे कहली तऽ हमर छाती करो तू कटै छौ गो बाबू। अच्छा ठीक छै, तू जाके टेंशन नहीं ले, हम आबि रहल छियौ तोरा लए। ठीक छै तू टेंशन नहीं ले, हम आबै छियौ, हमरा उठा दे कोनो बाजे कुला लऽ जाओ। अच्छा तू हमरा तऽ उठा ले बाबू गे, हमरा तऽ उठा ले बेटी गे, तू टेंशन नहीं ले, हम आबै छियौ, हम आबै छियौ बाबू गे, बुझ बाजू अगर कोनो बाजे ध्यान नहि पड़तै। कथी करै छै देखी दुआर पे के छै। बाप रे तुरंते तो फोनो करा देलकै बाप रे, तुरंते दू पठा मिनट में देख दुआर पे के छै। चल के फोकी करै छै, कोई एले है। गए ना हाँ तोरा 5 लाख टका दिया दे, टका दे वाला नहीं छो ओकर बाप, एकरा जाला नहि छुट एकटा गप हेतौ, एकरा छोड़ि दे, एकरा घर से निकाल, दहेज एकर बाप नहीं देतै बुझली। एहिसँ नीक कनिया तोरा कए देबो, आ 5 लाख टको हेतौ आ गाड़ी सहित देतौ। ई छुछा नारी छुछी किछो नहि देतौ, एकरा निकाल घरसँ आ नहि तऽ मरिए दही, कोनो भाँज एकरा करऽ पड़तै। की करबी एकरा? की करबै एकरा? पट्टी तेल लागल छीट कऽ आगि लगा कऽ जरा देबै। मशीन लगबै लए आब छै 5 लीटर आब छी छै घर और लोग आर चारू भर देख कऽ इएह बात करबै। जला पैसा ए पैसा जला। से भरि कऽ दुनिया में छै किछो, एहिसँ नीक मैं कनिया वएह गप हमरो पसंद छौ जे तोरा करै छै। पैसा से भरि कऽ दुनिया में कुछो नहि छै, पैसा रहतौ तऽ लोगो चिन्हतौ, पैसा नहि रहतौ तऽ कोइ नहि पैसा रहतै तऽ एकदम हाई फाई में रहबै ना, उ बढ़िया घरवाली कए दिया। चिन्हतौ। नीक कनिया की हेतै छुछे रहि कऽ? है नीक कहै अहू से ठीके नीक कहै छी। करबै। हमरा तोरे टा गप पसंद छौ ना, हमरा बौआ जे छौ तकरो गप नहि छौ पसंद, ककरो गप सुनै के नहि छै। एकदमे जे बात नहि। हम कहलियै से दुनू माय बात के विचार कर कऽ जल्दी काम कर, एकदम करे के छै। आब दे बोलबै छी और कनिया ए ओकरा प्यार से बोला। कथी कहै छै? की कहल बाबू? बाबू कहलकै आबै छी। ला पैसा। तो पैसा मगन बाबू आबिते से रस्ते में हेतै तऽ हम पैसा केना बिचारबै? पैसा लाना। कहलकौ नहि बाप से किछो जे हम पैसा कौड़ी लए कऽ आबै छियै, से सब कहलकौ ने पैसा हमरा किछो? कहलकै, कहलियै हम बाबू के से पैसा खातिर से एना एना करै छै तऽ कहलकै हम आबै छी। हमरा कहलकै पैसा दए देने छियै आबै ओकरा, छियै। तोरा दए कहने जे पैसा देने छियै तुरंत ला। पैसा हम कतऽ से देबी? पैसा ला कहै छियै ने एकरा पैसा पैसा अरे पैसा। अरे लोगो के देख न रे कते करबी, नहीं छै कतौ कोइ। अरे बगल चुप। कोइ एबो करै छै रे। एकरा जल्दी से जल्दी एकरा काम कर। पापा चल कहीं तक कहीं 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 पैसा ए तोरा सुरत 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 होइ छै पीबो नहीं लेटर भात छाक से नहीं नहीं छोड़ के ये बाबू की कहै छी की छै की छै रे? कथी करै छी? कतऽ आब रे तू कतऽ? ए तोर दिमाग खराब छौ की कर चल चल निकल। लोग हमरा दुई गप घोड़ा के बीच में तू की है? ए सुन न ए, कथी नीके खा कहै की छौ। अगे की भेलो? की नहि हेतै पैसा के बात नहि ए, दे हमरा जलबै नहि किछो कर। तोरा माइत गेलो माय तऽ नहि गेलियै तोरे ओ कोन काम कए तोरा रहल कहै छौ निकल हमर गप ए हमर आ, ओ तोरी कने तऽ निकल नियम छोड़ा कर लगे क्या गेलै कतौ तो भैया तू बात बुझै छी तोहर निकल न रे हमरा दू गोड़ा के एकटा गप आदमी के एकटा बात बुझ पैसा पैसा मत जाय पैसा आँखि नहि देखने छी कहियो और उ पैसे दुनिया में सब चीज की बजै छी कोन पैसा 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 बात करै छी पैसा संसार में बुझै छी पैसा से पेट भरले लोक के ई जान के जलबै छी लोग भूतो अरे, कते दिन तक भूतो पैसा खाइ छौ। हेतै एकरा से नीक घर वाली बात बुझ गेली ई काम छोड़ दे ई बहुत नतीजा वाला तोरा कहै छियौ जाय हमर गप सुन। ए, नहि जाने मार देबै हमर गप नहि बात चल अरे ए, भैया, हम नहि कहै जाने। छी तोरा कहै छी तोरा आ अरे सुन ना घर में रह, घर में रह, भैया हमर बात बुझ घर में रह। हमर बात ए, बुझ भैया हम नहीं है। हमर बात बुझ भैया तू हमर देखी देखी बात के नजर भाई तू देखी देखी भैया देखी एना नहीं कर भैया हमर ए, बात हम नहीं है। हमर बात सुन देखी सुन सुन देखी देखी तोरे क्या बात लगा दही ई बड़ा खराब बात तू सुन सुन कहै छु भैया देखी ई को बड़ी गड़बड़ खा जो तू इससे बात तू बुझ ले खोल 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 ई खोल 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 रे तू ये मार देबै। कुछ नहीं भौजी भौजी तू टेंशन ले ले देखी भैया भैया है भैया है अरे सुन ले तू है ये काम नहीं कर ये काम नहीं कर भौजी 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 ए, तू चुप तू बड़ भाई भैया है भैया हमारा गाँव नहीं करिए ए, रसिया भौजी, लो, लो, ए, सुन है ना देखो बाबू भैया हमारा गाँव बात बात तू लगा दे भैया है जल्दी अरे तोरी का कथी का हल्ला है जे गो बा कथी का हल्ला है ओ ओ बा हमरा मारिए तो छोड़ चलू हम अहाँ के बाप रे हमरा तखन से बहुत अथी के लिए तो हम छोड़ देलू हमरा बाप के इहर लए के मार दे हो रे, ई तऽ काली अरे छोड़ो लए के नहीं छोड़बै छोड़ देबै अरे तू दुनू लए के मार दे ने आगे हमरा बाबू के मारबै ई तऽ काली के सास खाइ लेलू से दे दै छी हेलो बाबू यो बाबू बाप रे बाप रे की भेल बाबू छोड़ दे। भौजी, छोड़ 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 नहीं छोड़, छोड़, छोड़। हमरा मारलक तखन हम सास के लू खाइ के मारलक हम सास ले अखनी देखै छी रे तोरा बड़ नंबर लगै छौ हमरा चुप है तो बड़ नंबर तोरा कहै छौ नहीं अथी तू हमरा माइक के भरबै छी भौजी भौजी सुन काली के रूप ले लेलकै भौजी एकरा कहै छै देखै छै काली के रूप ले अरे तू आब दिमाग से दुनू टा मिल गेलै दुनू टा आगि लगा देलकै ई दुनू टा सब मिल गेलै। खेलाइ कर की गेल भए गेलै ई सब क्या की भेलो सबटा सत्यानाश तू कर सब सब सत्यानाश क्या नहीं करै करै छै छै यहाँ सत्यानाश छै सब बाबू रो उठू उठू चल नहीं रहबै घर में तो। चल कह देखली मर जेतै हम नहीं रहबै चल हम नहीं रहबै जाइ छी हम नहीं अरे रहबै। सुनू भौजी कहै छी हमर गप बुझू ना भैया बुझै छै ना माय बुझै क्या छै खाली करै छै हमर गप सुनू आइ से नहि बुझै छै ई एकदम नहीं हम पूरा नहीं रह सकबै घर में हम छियै ना देखै छी हम छियै ना कुछ नहीं कह सकते तोही राख लियो कुछ नहीं कह सकते हमर बाबू तोरा जान कहै छी छोड़ ना। देलकै चलू ये नहीं रहबै सब कुछ छोड़ हमर गप दियौ सुनू हमर गप सुनू हाथ जोड़ी करै छी अहाँ सब बाबू की करबो पहिना होइ छै सुनू अहूँके एहिमे गलती यऽ आब अहीँके पाक लड़ै छी कहै छी अहूँके गलती यऽ गछि लै छियै लाख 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 आ दैत कला की ने की करै छी की कहबै जते धान चाउर है सब बेच के चलिए बेटी के कोनो कमी केना चलिए काली के रूप धऽ ले। ओहि दिन मन सोचना चाही एकरा के दुनू टा के रह देके छै ओ बाबू की कहबै एते नीक भेलो ने तोरा का ए कथी सिखा जा जा बैठू सुन नहीं नहीं रहबै के माय लहे भेल हम नहीं भौजी रहब हमर गप सुनू हम गोर लगै छी अहाँके बैठू एहिठाम अहाँ गोर लगै छी तऽ अहाँके बात मानै छी मगर ओहि सबके बात हम नहीं मानब ओहि सबके आब हम नहीं छोड़ब एहि सबके ई भेजा चलू। खराब भए गेलै पैसा नहि के छोड़बै सबके। पैसा के ई सबके बेसी चिन्ह लगलै आब जे मरतै पैसा आब खाली। हमरा देह में इहो बात कहि दै छी देखने अहाँके अहाँ देवर छी हाँ। यदि माय बेटा दुनू हमरा देह में भीड़ जायत हाँ। तऽ बूटी बूटी करि देब हम होश खाली किछो नहि तऽ हम बुझि नहि, हम गेलहुँ अहाँके छोड़बै। रूप एते दिना नहि देखने छलहुँ ई सब ई बुद्धि कहिया तोरा काले कहिया बुद्धि है तोरा नहि की हेतै तखन जे जेतै की हेतै बुझि चलना से की हेतै थाह छौ की तोरा हेतै की कुछो नहि ये एना एना करै छै तऽ की होइ छै छाती ताने छै खाली एना एना करना बैस छै, छाती खाली तानि की कऽ। होइ छै की होइ छै की आइ होइ नहि छै बचि गेलही आइ बचि गेलै ठीक छै, नहि। आइ दिन से ई आब हाथ नाम नहि छोड़ि भैया हम देला, तो छोट तू भए नहि कहै छौ बौ देखी कहै छौ। छोटको भाय के बात मान अखन तू की कर छले एहि घर में तू बुझै छी की भए सकै छलै सब परिवार ये छोड़ दियो जहिना अहाँ हमरा जलबै के कोशिश केलिए ना एक दिन हमहूँ अहाँके जलायब भौजी छोड़ से दियो बुझि लियौ ओहो। भैया हमर ई एते पढ़ लिख के ये ई कहलिए भैया पढ़ल लिखल छै कोनो बात बुझै छी हम भैंस माल जाल ओ पढ़ चरबै लिख के चरबै माटि गिजै और कुछो अरे नहि बौ करैए। आब भेली अस्थिर तोहर तऽ हमरा दिमाग में बुद्धि नीके लागलै कहै छौ आब हमरो दिमाग फुरै छै तखनी से आनहर भए गेल छलै आब हमरो बुद्धि फुरै छै ओकर बात एकटा कुल में कमल तोहीटा उपजल छी बौ और जे बचल ही है लक्ष्मी से न घर वाली के आ बचल संसार में सब चीज से बढ़ि के पैसे छियै रे ई रावण तामस जे छै ने इएह ने खराब तू दुनू माय पुत हमरा छाँटि कऽ हम कतऽ छियै की कर छियै भगवान हमरा भेजनहार ए शिव प्रभु तब हमर भाभी बचि गेल आइ तऽ लेकिन तोर आइ तऽ हमर घरवाली चलि गेल रहै हम अपनो तकर सजा भुगती ई तऽ तोही एहन जन्मल छै कुल में एगो पैसा जे आइ जेबी में बचा आबै छै आ पैसा जेबी में से बहाय ई तऽ बहुत बड़का हमरा से भूल हेले जा रहल छलै एहन नहि होना चाही बाप रे बाप रे बाप बाप रे बाप बाल बाल से बचि गेलियै। 25टा दिसर नहि ताक नहि ताकलियै भैया हे काल पकड़ै छी नहीं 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 बौ आइ एहन से गलती नहि करी। आइ से बुझि गेलियै तोही छी एहन भैयारी एहि चाहे दिनसँ एहन कुल के काम राखि नहि करबै लेली हमरा ऊपर। तोर दुनू माय पुत कुछ नहि बुझै छी आब हम लगै छै।